नमस्कार साथी सब। ई प्रेम कथा हब अंतिम रातिके, जे राति हमरा जिन्दगीके कहियो उजाला नहि होइ सकलक, कहियो उजाला नहि होइ सकलक। ओ राति हमरा प्रेमके अन्तिम राति भऽ गेल संतोष जी, अन्तिम राति भऽ गेल। अन्तिम रातिके प्रेम पत्र पठा कऽ साथ देने हेब हमरे अहाँके भाय पप्पू यादव जी, जिनकर घर मिरचैयामे हेब। पप्पू जी कहने हेब, कोना कऽ कहू प्यार एगो मोह माया हब, हमर जिन्दगीके अन्हार कऽ कऽ चलि गेल। कोना कऽ कहू, कोना कऽ प्यारके परिभाषा दू, जे प्रेमके खिलाड़ी हम छली संतोष जी, हम छली संतोष जी। हमर जान मुस्कान जे हमर जिन्दगी छल, ओ हमरा कहलक, पप्पू आइ राति हमरा घर आबू। हे भगवान, संतोष जी, ओकर मायाके कठोर जाल हम नहि समझ सकली। हम ओकर घर गेली तऽ साथी सब, एहिसँ कहऽसँ पहिले हमरा आँखिसँ आँसू खसि पड़त, ताहि दुआरे ई सुन्दर सन गीत सुनू। गीत सुनलाके बाद पूर्ण प्रसारण होतै ई कार्य। ई मैथिली कार्यक्रममे हम ओकर घर गेली तऽ ओ हमरा लग आबि कऽ बड्ड कानऽ लागल। संतोष जी बड्ड कानऽ लागल। केना कऽ कहू संतोष जी, दुःख सुख बतियाए लगली दुनू गोटे। अचानक ओकर मम्मी पापा आबि गेल, ओकर भाय, ओकर बहिन सब आबि गेल। हम नहि समझ सकली ई एना किया केलक हमर जान। हम कथू नहि समझ सकली। ओ हमर जान जे हमरा फँसाबऽ खातिर, हमरा बदनाम करऽ खातिर ओ हमरा घरमे बजेने छल। हमरा चोर कहि कऽ बहुत मारलक संतोष जी, आ पुलिसके बोला कऽ थानामे थुनबा देलक संतोष जी, थानामे थुनबा देलक। हे भगवान, जकरा हम अपन जिन्दगी मानै छली उहे हमर जिन्दगीके घातक बनि गेल छल, उहे हमरा जिन्दगीके घातक बनि गेल छल। हम नहि सोचने छली हमर प्रेमके अन्तिम रातिके कहानी कहानी यऽ। आँखि भरल यऽ आँसूसँ कोना कऽ देखाबू, आँखि भरल यऽ आँसूसँ कोना कऽ देखाबू, प्रेममे अहाँ धोखा दऽ कऽ इल्जाम हमरा पर नहि लगाबू, इल्जाम हमरा पर नहि लगाबू। बहुत दर्द भरल छल ई कहानी पप्पू जी। कोना कहाँ सहली ई चोट पीड़ा हम नहि सह सकती पप्पू जी। बस प्रेम पत्र अन्त अन्तमे आबि चुकल छी। कथा लऽ कऽ हम प्रेमके अन्तिम राति। पप्पू जी कहने छै, संतोष जी एहिसँ बेसी हम नहि लिख सकै छी, हमरा माफ कऽ देब। हमर जिन्दगीके अन्तिम रातिके कहानी छल। कोना कऽ कहू, कोना कऽ समझू, हमरा किछु नहि समझमे आबै छल। हम अपन जते लिखने छी दिलसँ लिखने छी संतोष जी, दिलसँ लिखने छी। एहिके प्रसारण कऽ देबै ताहिके लेल दुनू हाथ जोड़ि कऽ हम विनती करै छी, दुनू हाथ जोड़ि कऽ विनती करै छी। पप्पू जी, अहाँके हाथ जोड़ैके कोनो आवश्यकता नहि छै। ई प्रेमक पत्र पठा कऽ अहाँ साथ देलहुँ, हमरा कार्यक्रममे जुड़लहुँ, हमरा बहुत खुशी लागल। अगर अहूँ सब ककरोसँ प्रेम कयने छी या प्रेममे धोखा खयने छी तऽ एहि यूट्यूब चैनलके माध्यमसँ प्रसारण करबा सकै छी। अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल मैथिली स्टार एंटरटेनमेंटके साथमे हम संतोष इराली हृदय दिलसँ धन्यवाद करऽ चाहै छी। सम्पूर्ण कार्यक्रमके श्रोतागणसँ एकेटा बात हम कहऽ चाहै छी, एहि कार्यक्रमके अहाँ सब माया प्रेम करै छी तऽ एहि चैनलके सब्सक्राइब करब। अहाँ सबके अपन चैनल यऽ तऽ सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।